हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। आइ अपने सबसँ साझा करै छी जे एहि सालमे जे जितिया शुरू भऽ रहल यऽ, ओ जितिया जे पहिल बेर शुरू करब हुनका लेल कतेक शुभ छै, ओ शुरू कऽ सकै छी कि नहि, ओ सब जानकारी लऽ कऽ अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। सब गोटेके जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, तकर मंगल कामनाके संग ई जे जानकारी हमरा भेटल यऽ ओ हम अपने सबसँ साझा करै छी, तऽ सुनल जाउ। एहि बेर मलेमासके चलते, मलेमासक कारणे जे पहिलुक बेर जितिया शुरू करब हुनका लेल ठीक नहि रहत। कारण जे मलेमासवला जाहि साल रहै छै लागल, ओहि बेर लोक कोनो भी जे पहिल बेर करऽ चाहै छथिन, चाहे ओ भादवके रवि किया ने लोक शुरू करए, तऽ ओहो सब लोक नहि करै छथिन, बहुत लोक नहि करै छथिन मलेमासके चलते, जकरा अधिक मास कहै छियै, दोहरी मास कहै छियै। तऽ एहिबेर दोहरी मास छलैए आ अधिक मास मलेमास, तऽ ओहि सब दुआरेसँ एहिबेर केओ भी जे पहिल पहिल बेर शुरू करब जितिया ओ नहि करब। अबैवला दिनमे बहुत शुभ मुहूर्त रहत जितियाके, तऽ ओहि टाइमपर मे शुरू करब। देखियौ, जितिया जे लोक शुरू करै छै, या तऽ खरजितिया लागल रहल ताहि साल केलक, आ बेसी लोक मंगल, शनि आ रवि ई तीनटा दिनके जाहि बेर व्रत पड़ै छै, अष्टमी तिथि जाहि दिन पड़ै छै, शनि, मंगल आ रविके, ओही बेर लोक जितिया शुरू करै छै। लेकिन एहि बेर ई तीनू नहि तऽ दिन पड़ि रहल छै आ नहि खरजितिया छै, ताहि दुआरेसँ हमरा हिसाबे एहि बेर नहि शुरू करब। बाँकी सबके अपन अपन मर्जी, अपन अपन इच्छा होइ छै, लेकिन शुरू करऽसँ एक बेर पहिले पण्डीजीके सलाह जरूर लेब। अपन जे घरमे श्रेष्ठजन हेतथि हुनकर सभक सलाह जरूर लेब। हम इएह कहब जे एहि बेर जितिया शुरू नहि करब। जे टेकऽ चाहै छी, जितिया पहिल बेर करऽ चाहै छी, ओ एहि बेर नहि करब। इएह जानकारी छल जे अपने सबसँ साझा केलहुँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।